मेरा बेकरार हो जाए। कतऽ रहि गेलखिन पता नहि। ओना कहलियै जल्दी आयब, जल्दी आयब। इहो ने ओझराइत चलै छै रस्ता पेरा। रब करे मुझको भी प्यार हो जाए। अच्छा। हाँ। एना बोलै छी जेनाकि अखन तक हमरा से प्यार नहि यऽ अहाँके। प्यार तऽ भेले है। झूठा। केकर इंतजार करै छलै एते देर से? हमे? हाँ। ई दोसरा कोई के करै छलियै ताकि एतऽ ठाढ़ रहबै, दोसर कोई अयतै, हम ओकरा से मिलबै, ओकरा से एकदम से करबै। आ हमरा अलावा कोई और केकरो रखने छियै ना? हाँ तऽ। अच्छा ठीक है, बढ़िया है, बढ़िया है, कोई बात नहीं, कोई बात नहीं, कोई बात नहीं। चुप, कोई बात नहीं। 1 घंटा से खड़ा कर दै छियै हमरा या, हम ई बेसब्री से इंतजार करैत रही छी अहाँके। अरे की कहै छी, माय बाबू कनि रोकि लेलकै, चौक पर पठा देलकै दवाइ लाबै लए, ताहि दुआरे लेट भऽ गेलै। एक दिन एते लेट भऽ गेलै तऽ एते गुस्सा आँय, आ काल्हि कहीं दोसर बियाह कऽ के लऽ जेतै तब? दोसर बियाह करत तकरा हम मरिए देम, सेहो सोचि लिअ। अहाँ सिर्फ हमर छी और हमर बनि कऽ रहबै अहाँ। अरे हम अहेंके छी और अहेंके रहब, अहाँ सिवा हम केकरो नहि भऽ सकै छी, पता जाहि यऽ? दिन हमरा अहाँके बीचमे तेसर अयतै ने, सोचि लियौ खतम भऽ जेतै। केहन बात करै छी? हँ, केहन बात हम अहाँके सही हमरा कहै पर छी। भरोसा नहि होइए, विश्वास नहि होइए? भरोसा छै ताहि दुआरे ने अहाँ साथे अभी तक हम टिकल छी। जाहि दिन भरोसा खतम भऽ जेतै ताहि दिन थोड़ी नजर आयब अहाँके हम। देखियौ, लोक काँच कुमार लड़की से प्यार मोहब्बत करै छै, लेकिन हम ही ऐसन शख्स छियै जे शादीशुदा एकटा औरत से प्यार करै छी। अच्छा, काँच कुमार लड़की से प्यार करैके वजह बुझल यऽ? हैं? हमरा सबटा बात पता छै। तऽ आइ हमरा से बियाह के लिए, अथी प्यार के लिए शादीशुदा इंसान से, तब ने कोनो तरह के टेंशन नहि होइया, नहि से तऽ तऽ एते नहि काल मे रहै छै। छोरी से प्रेम करितियै रहए तऽ कते अहाँके रिक्स बाप रे, उठबऽ तब तऽ पड़िते की ने रहए। की कऽ देत के। आँय? तब आओर सब बताउ। आओर सब सब ठीके छै। सुनू ने। की? हमरा आब नहि बर्दाश्त होइए, अहाँके बिना हम नहि रहि सकै छी। कतहु लऽ कऽ हमरा चलू ने। देखियौ, अखन कतऽ लऽ के जेबै कन? अखन हमरा पास एको गो रुपैआ नहि है कन। पैसा कौड़ी रहतै हाथ पर तब ने अहाँके कतहु दूर लऽ के जायब। सब दिन अहाँके पैसा कौड़ी नहि रहैए, पैसा कौड़ी नहि रहैए। अरे घबराउ नहि, घबराउ नहि, सब्र करू, सब्रके फल मीठा होइ छै। आइ नहि काल्हि तऽ दुनू एक भइए जेबै ने। आँय, आओर नहि तऽ अहाँसँ दूर हम थोड़ी रहै छी। एक बेर अहाँ फोन करै छी, एक बेर बजाबै छी तऽ तुरंत हम चलि आबै छी। ई बन्दा हमेशा अहाँके सामने हाजिर रहैए। तू ही हमर बाबू, तू ही हमर सोना, तोरे से करै छियौ प्यार, अब छियौ कोठवा पर, आ चाहे जेतै हमारो जे जान, चुमा लेबौ ओठवा पर। अच्छा, अरे ओठे पर की, अहाँ गालो पर लऽ सकै छी। अच्छा। माथो पर लऽ सकै छी, अहाँके जतऽ मन हेतै ततऽ चुम्मा लऽ सकै छी। किएकि अहाँ हमर छियै ने, हमही टा अहाँके चुम्मा लऽ सकै छी, दोसर केओ नहि। अच्छा, तुमसे मिलना बातें करना बड़ा अच्छा लगता है, तुमसे मिलना बातें करना बड़ा अच्छा लगता है, क्या है ये, क्यों है ये, क्या खबर, हाँ मगर जो भी है बड़ा अच्छा लगता है, तुमसे मिलना बातें करना बड़ा अच्छा लगता है। सच में? सच में, अहाँ से मिलै छी ने तऽ जेना बुझाय दिल के सुकून हमरा भेटैत रहै, मन के चैन एकदम भेटैत रहैया। एकरे तऽ कहै छै प्यार। अच्छा। एक दूसरे के लेल जते तरफ होइ छै, ओते प्यार बढ़ै छै। चलू न सजनी प्यार करब नदी नाव में, चलू न सजनी प्यार करब नदी नाव में, ओते दुनू गोटा बैसल रहबै छाँव में। चल, बैसबे करै छियै। एगो बात कहू? कहू। अहाँके जे बुढ़वा से साथे देखै छी ने तऽ हमरा मनमे कुछ कुछ होइत रहैया। ओकर तऽ नामे नहि लिअ अहाँ। सब दिन हमरा अच्छा खासा मूडके बिगाड़ि दैत रहै छी। अहाँ जानै छियै ने, सिर्फ नामके लेल उ हमर सैं छी। आइ तक ओकरा हम शरीरोमे टच करऽ देलियै? आँय, कहियो नहि। भले हमर माय बाप पैसाके खातिर गरीबीके चक्करमे कऽ देलकै ओकरासँ बियाह, सैंके नाम देने छियै, बस बात खतम। सब चीज लए तऽ अहाँ हमर से से तऽ छियै हम, लेकिन ओकरा देखै छियै ने तऽ हमरा मोनमे तकलीफ होइत रहैए। हम तऽ कहै छी कि ओकरा छोड़ि दितै ओकर तऽ नीक टेंशन रहितै। अहाँ नहि लिअ, खाली हम अहाँके इंतजार करि रहल छी, अहाँ कखन रेडी होइ छियै। अहाँ एखन कहबै तऽ हम एखन ओकरा छोड़ि कऽ चलि देबै। अच्छा कोइ बात नहि, कुछ दिनके समय दिअ ने, तकर बाद तऽ हम अहाँके रहबै, अहाँ हमर रहबै। की ठीक छै? आब चल, फेर काल्हि खुना भेंट मुलाकात हेतै। की ठीक छै? बाय। दाय गे दा, दुनियामे देखली लेकिन ओकरा सनक कहियो नहि देखली छल। कोनो जिंदगीमे नहि देखने छलियै तेहन मौगी भऽ गेलै से। ककरा दे भन भनै छ कनिया, कत की बाजै छ? काकी गोर लागल छियनि। खूब नीके रह, सोहागवती रह। कहलियै कि हाँ ओ मौगी नहि है के ओकर घंटी बुढ़वा के कनिया? हाँ से देखलियै काकी, ए बाप रे बा, मंगला ने छै? मंगला? हाँ। हाँ ओकरे जरे देखलियै छल ओकरा, बाप रे बा कनिया, दिमाग देखो। खराब भऽ गेल देखला के। कनिया। ई कोनो बात भेलै? बाप रे, दुनिया में फैला देलकै कन आँय, घर घर के सबके सिखबे न घंटी करतै। बुढ़वा के बहुरिया? हाँ। आगि लगा देलकै, मंगला में फसल छै। मंगला से फसल छै, मतलब देखलियै रहे कन गेलियै ने खेती तऽ देखलियै दुनू के बैठल चोच में चोच एकदम से, बाप रे बाप। बाप रे बाप। मत पूछथिन हमरा, बाप कह रे। कनिया, गाम घर के लोग सुनते, चौक चढ़ा में लोग सुनते, नीक कहते? तऽ तें ने कहलियै ने, घर घर के सब बाल बच्चा सब जाइ छै बन झाड़ में, देखते तऽ सिखबे ने करतै ई सब। जहाँ ओकरा देखते बेटी पुतोह गाम घर के, वएह ने सीख लेतै। एना में गाम के व्यवहार रूल खराब होइ छै कि नहि होइ छै? तें ने कहलियै, ओकरा कोइ कुछ कहै वाला नहि छै, ताहि दुआरे अपना छै ते से से दोसरा जगह जेतै मुँह मारे। तऽ आँय? ई तऽ नीक काम नहि भेलै एको रत्ती। गौ बाबू गौ, जुलुम क्या देलकै। कहाँ जाइ छलियै तऽ? हमे हाँ। हमे ने जाइ छलियै, कनिया कहले छै कनि दोकान दिस, कहले एकटा बीड़ी लै लए जाइ ओ छलियै। अच्छा ठीक छै, जाथिन तऽ। आ भेट गेल ह ई खबर, हम कनिया नहि बुझने रहियै। आब तू हमरा कहलत, हम दिमाग लगबै छियै। बाप रे, दुनिया के पूरा गाँव में हल्ला छै, हिनका पता ही नहि छलै। हमरा तऽ कामेसँ ने कनिया छुट्टी होइ छै, तऽ करबै की? हे अखनी तू बजल तऽ आब ध्यान देबै गपके हम जरूर। ठीक छै, हम गेल छलियै ले, खेत जा। कनी। ठीक छै। आ, चलै चलै तऽ हालत खराब भऽ जाइ। कतऽ छियै ए? सुनै छी? आहिरो बा, ए कतऽ छी? देखियौ देखियौ, घरमे नहि छै ने, घरमे छै ने अङ्गनामे छै। पता नहि एहि मौगीके मोनमे की छै नहि छै, जे घर खुले छोड़ि कऽ कतऽ चलि जाइ छै। आ बजियौ हँ तऽ हमरे पर जे कुकुर जकाँ जे छै से झाँउ झाँउ करऽ लगतै। ए ए ए, एम्हर आउ, एम्हर आउ, एहिठाम आउ। ई घर खोलि कऽ कतऽ गेल छलियै चौर करै लए? कहि देलहुँ हन, मुँह पर लगाम दऽ कऽ बाजल करू। लबर लबर एक से दिन कहि देलहुँ हन जे टबर टबर बगैर देखल सुनल नहि बाजल करू। कतऽ ऐ, गेलियै एतऽ घर- कतऽ गेलियै से हर बात अहाँके बतेनाइ जरूरी नहि छै, समझि गेलियै कि नहि? अच्छा, हमरा नहि बतेबै तऽ कोनो दोसर से आँसि जकरा कहबै हैं? कहि देली हन, से छी तऽ से जकाँ रहू, समझ गेलियै? हमरा बात बनेके हाँ कोशिश नहि तऽ गै करू। मौगिया, सब बहू बुझि था तऽ जायब। बहू जकाँ रह ने। सएह तऽ बहू कहलहुँ। जकाँ रह हैं। एहन चलि रहा तब बहु एगो भागि गेलक, ओहिना भागि गेल। शुक्र मानबा जे हम तोरा टिक पर के घूर लगबै छियै अखन तक। हैं। बाप के नहि पुछलही? बाप के नहि पुछलही? बाप के कथी पुछबै? हैं? कथी बियाह पुछबै? नहि होइ छलौ या तऽ ए। बुढ़वा संगे बियाह कऽ देलकौ हैं? अपना ले झखन पेट में हाथ ने माथ ए, मुंह में दांत ने। बाप रे बा, एकरा आ लगना तोरा छै तऽ हमर बड़का बाप। तऽ हाथ बाप छौ कथी? लबर लबर बाप करैला कथी? लबर बाप लबर कथी? करैला। लबर लबर घर में जे अरेज कऽ रखने छियै, बाप के घर से आयल छै कोई चोर चोर। खबरदार, हमरा बाप के नाम न ले सकत अलियन त धोला वाला लबी, हम भूल जबा जे तू हमर सिया छो। अच्छा, बाप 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 कथी छै हमर बाप? उल्टे चोर कोतवाल के जाते। ए चोर। नहि नहि, हम पूछै छी, ई अहाँ घर खुले छोड़ि कऽ जाइ कतऽ छियै? आ जतऽ मोन हेतै ततऽ जेबै, जतऽ मोन हेतै ततऽ जेबै, जे मोन हेतै से करबै। हँ तऽ तू जतऽ हमर मन हेतै ततऽ तऽ बोरिया बिस्तर लऽ आ चलि जा नैहर। ए, हँ, जखन जाय के सबटा देख रहल छियै। जखन जाय के दिनसँ। समय हेतै ने तखन पुछैयो नहि लगबऽ, पुछैयो नहि लगबऽ। ज्यादा लबर लबर नहि आइए करऽ, जा, धमकी नहि दे हमरा। आइए जा ना, चल निकल ना जा। आइए जा। निकल ना जा। तू मालिक, तू मालिक, तऽ मालिक तू नहि हमरा छै, जे कहबो मालिक से नहि करबो। छियै, जे मालिक करबो नहि छै। बेसी बजबो ना तऽ ए, देखै छौ अखन हरियर के डराम निकाल कपार फाड़ि देबो, कपार बंद कर फाड़िए दहो देबो। कोठी में अखनी बंद फाड़िए कर दहो देबो कोठी में। कपार। कपार फाड़ि दै छथिन, बड़ी होशियार भऽ गेलखिन। बूढ़ वृद्ध कोइ पुछनाहार नहि छै, एकदम से पावर देखै ए, छथिन हमरा। तू पूछले हमरा? हाँ, तू तब तऽ पूछले? हैं? उपकार उपकार कऽ लिअ हँ बड़का उपकार केला हँ। बड़का उपकार हमरा पर बड़का बहू छै तऽ बहू जकाँ हाँ, तू रह। से अच्छा तऽ से जकाँ रह नहीं तऽ धोल हमर ठोटिया सीधे एक बार मुड़ी में पकड़ के मोचड़ देबो सो कह देलियै हन हमरा देह में भिड़ल नहीं करिया आइ के बाद हमरा बाप में के नाम नहीं लेल करिया तोरा बाप के नाम नहीं लेबो ना। 100 बेर देबो 100 बेर तू दऽ के राखि कटबो दे 100 बेर उ कटबो देख रे तू लबर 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 करैत रह मोहब्बत है आंखों में प्यार तुझको ही रे, चाहा मंगला छी रे। है। हाँ काकी बाप रे, बड़ी गोर लगै छियौ खूब नीके रह कतऽ जाइ छली ना जाइ छै घूमे फिरे ला बा, बड़ी टीरी फीस शान में जाइ छी ना की करू और सब ठीक छौ ने सब बढ़िया तू ठीक छै ना हम तऽ ठीके छियै मंगला की तोहर एकटा गप हम बड़ी गड़बड़ सुनै छियौ बहुत नाजायज खराब गप सुनै छियौ हम हमर एकटा गप सुनै छी कथी सुनै हाँ छी एकटा बात कहतऽ ओहि घंटी बुढ़वा के पहुनकी घरवाली चलि गेलै हाँ तऽ ओ लवकी घरवाली केलकै एकटा हाँ। बौरिया अरे बूढ़ रहै ओकरा दुख रहै तऽ अपन कए लेलकै हम्म तऽ तू ओकरा घरवाली के कथी लए तू लोभेना छियै ओकरा घरवाली से केना प्यार करै छी तू तू बता भऽ गेल के कहलको ई सब बात के हैं आँय के कहलको ई सब बात के कहलको हाँ। पूरे गाम अरिया पठिया चौक चढ़ार बाजार मार्केट तोहर बात गनहा गनकी चलि गेल छौ गांव घर आ चौक चौराह के बात लोक सब ना सब झूठ बजै छै तोरे बुझली गप बाजै छौ मांगला। एहन कोनो बात नहि छै हमरा ओकरा बीच में आँय अखनियो आब एकटा हम बताबी दुकान तोरा में से बैठल। बतियाइ छौ तऽ कथी तोरा साथे हमर गलत संबंध भऽ जेतै फँसि अखनियो जेबै रहियै हम बैठल मुल्कत रौ 10 12 13 आदमी बैठल हाँ। तोरे बात बोलै छल बुझी। जे घंटी के कनिया से मंगला फंसि गेल छै एहन कोनो हैं? बात नहि छै हम ककरो से फसल नहि छै ई बात सब एकटा नहि बात कर बता हम मामला। काँच कुमार छियै जर जुआ लड़का छियै हमरा 75 गो लड़की भेटतै आँय हम ओकरे उ उ कथी कहै छै मौगी से हम प्यार मोहब्बत करबै सुन अखन काँच कुमार छी एहन शरीर एहन लाल टरेस एहन बुलंद लड़का छी अरे जेहन लड़की कनिया तकबी तेहन मिलतै हाँ हैं? तऽ हम उहे चाहै छियै झूठे फूस के अफवाह उड़ेने गाँव घर के लोक बाप सब रे बाप जना लड़ै छियै तना खेतमे चौक पर जना रहै छै महिला पुरुष अरे मंगला फँसि गेल छै घंटी के कनिया में बहुरिया में। बुझी बुझी खाली ओतबे गप गे चलै सब छै। झूठ बजै छौ हमरा गेन्हा पर- गेलौ एकदम। हमरा तोरा देखे में लगे हो जे हम ओहन छियै लगे छौ देखा तऽ नीचा से ऊपर तऽ देखी कतौ जे हम ओहन मंगला। टाइप के छियै अखनी काँच कुमार छा एना ओना जे गन्हा जेतो तऽ कोइ नहि करतो बुझली काकी, हम अपने सब बात बुझै छियै बुझली जे हमरा पर कोनो दाग लागि जेतै तऽ हमरा से बियाह शादी के करतै हम सबटा बात बुझै छियै सएह कहलियौ हाँ। कनि हिसाब किताब से अपन चेत भए कऽ चल हाँ, तऽ- लड़का चिन्ह तू हमर टेंशन नहि ले बुझली हम जे करबै से नीके करबै लेकिन एहन कोनो बात नहि छै ठीक छै जो नहि, सएह टेंशन नहि ले कहलियौ। दिमाग में झूठो के नहि दोसर कहलियै के देखऽ टेंशन लै केहन छै। छोड़ा छलै आ से छोड़ा केना कऽ आइ तक घंटी हमरा के बारे में बोरियामे सुनली फँसि ही गेलै आइ तक हैं? सुनली ही कोनो छोरी साथे हल्ला भेला मौगी साथे हल्ला भऽ जेतै वएह बजै छौ चारू बजै भर दही, बजै केना दही। जाइ छै तोरे गप कहे दही कहे वाला के कथी करबै गनकी फैल गेलो नीक इंसान के गांव में लोग देखे ला नहि चाहे छै तें तऽ ओकरा पर कोनो ने कोनो लालछन लगा के चाहे छै एहन कि ओकरा काम बदनाम से करी। मंगला हम जाइ छी हाँ। तोरा हम चता देलियो जे लोग बोलै छौ चारो भाड़ा एहन काम सब नहि करिहे अरे नहि करबै तऽ ओकर टेंशन नहि एना जे करबी गाम घरमे लोकके बेटी पुतोह देखते की कहतौ कोइ नीक कहतौ नहि से तऽ नहिए नीक कहतै एहन काम सब नहि कर ठीक हम छै, जाइ जो छी नहि अपन करबै, काम। जे हम घंटी कक्का मिलतै ने तऽ हुनका कहलकै कहबै जे कक्का कतऽ गेल छलऽ कतऽ जेबै बुझते तऽ छथिन जे खेत पथार छै तऽ कतऽ जेबै अच्छा अच्छा नहि हमहूँ खेते पथार दिस चललहुँ हँ ओ खेत देखे हँ हँ अच्छा कहलियनि कि हँ जब कनिया नहि हिनका सम्हरै छनि तऽ कैला बियाह कऽ के लेलखिन आ नहि सम्हरै छै हँ है तऽ कनिया हमरा नहि सम्हरै छै तऽ तोरा सम्हरै छ आँय तोहर घरवाला हमरा कनियाके सम्हारै छै की आँय हमर घरवाला किया सम्हारता हमर घरवाला के अपने छी सम्हारे ले हम अपने तो छी हमर घरवाला सम्हारै किया ले तऽ दोसरा के कनिया के सम्हारे कने से हाल चाल की पूछि देलियै तऽ लगला एकदमसँ अन्टेटर वाला बात बाजा हाल किया नहि हमरा कनिया सम्हरत देखथिन काका हम नीके बात कहै छियनि खराब नहि कहै छियनि हाल चाल पूछि लेलखिन तऽ की भऽ गेलै आ हम हिनका कहै छियनि तऽ खराब लागै छै तऽ पूरा दुनिया घिनायल छै बुझलखिन कि नहि घिनायल छै तऽ आर कथी छै जे नहि जाइ छै तेने कहै छै है, है। घंटी बुढ़वा के कनिया एहन छै घंटी बुढ़वा के कनिया ओहन छै ओ फन्ना जगह देखलियै चिन्ना जगह देखलियै बुझलखिन कि नहि हे देख कनिया कहै छियै गाम घरके पुतोहु लागब हाँ। तऽ इज्जत करै छियै बुझला ने आ ई जे इज्जत करै छै तऽ एकर मतलब ई नहि कि की, बेइज्जत करबै? आ कि एक खुट्टी के छै जे मन मे हेतै से बाजि देबऽ। नहि तऽ बेइज्जत करथिन। है, तऽ बेइज्जत नहि करबा, बेइज्जत नहि करबा। आँय? कथी के साथे? है, कथी के है, साथे? कथी देखलक, कथी देखलक हमरा कनिया के? देखलियनि तऽ मंगला संगे छलनि हिनकर कनिया। कथी देखलियै? मंगला संगे? कथी देखलियै? है, बेइज्जत तऽ भऽ जेथिन ही ना हमरा है, कहै। है, जे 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 मन मे अबै छै से नहि बाजब। आँय? अच्छा ठीक छै। मंगला संगे ठीक छै, देखल कनि गाँव घरमे जाके देखी। तोही हेबऽ मंगला संगे फसल। के हमरा सियाना? आँय? हमरा सियाना? है तऽ ओकरा सियान नहि छै, बुढ़बे छै लेकिन सियान छै। हाँ, तें दुआरे मुँह मारै छनि दोसरा मुँह लगन। मारै छै। मुँह मारै आँय? छनि दोसरा दोसर लगन जा जा कऽ। कहलकै हमरा जे अथी करै लए एलखिन हन। अनटेटल वाला बात बजै छै। हमरा तऽ देख तू देखलह का, देखलह का? हाँ, हम देखली ने तऽ कथी? हम देखली ने तऽ देखलखिन। कथी? कहै छै ने हमरा कहलियनि तऽ तीत लागि गेल हन। कनि पता जेथिन ने लगतै। चौक पर, चौक चौरा जेथिन ने मुँह देखाबै लए तऽ रहबे ने कर। नहि, हम घर में कनिया जकाँ मुँह बान्हि के छियै। हाँ। घर में। एक बैग नहि कोइ बोलि दै छै, दुनिया घिनायल छै। आ हाँ। हिनका मन छै कि झूठ बोलै छै। तोही घिनायल नहि हेबा, विश्वास तोही घिनायल हम हेबा। किया घिनायल? हैं, हम तोही किया? घिनायल हेबा। खानदानी आदत लागल छै। हाँ, खानदानी आदत लागल छै। हमरा सबके कोइ कहतै तकरा कुछो नहि कहब। हमरा तऽ कने कने शक पहिनेसँ होइ छल, ई एहन बात किया कहलक कि मंगला सङ्गे फसल छै। आँय, चौकोपर चाह पियऽ गेल छलियै हँ तऽ हमरे कनिया दिया फुसुर फुसुर होइ छलै, गेलियै तऽ मुँह बन्द कऽ लेलकै। पता तऽ करऽ पड़त, बड़का बात ई भुतिया मौगी हमरा कहि देलक। हमरा बुझाइए कि हमरा पेटमे बच्चा जनम हो गेल हन, कियाकि ओहिना मन करैए, मन हो रहैए, हम माथोमे चक्कर दैए, हम मन विचलित से भऽ रहल यऽ, चटपटा खाइके किछु मन भऽ रहल यऽ। माय हमर कहै छलै एना एना होइ छै ने तऽ पेटमे बच्चा रहै छै। जाइ छी, हमर घरवला नहि देखलकै हन ई खुशखबरी। जाइ छी मंगलके कहै लए, मंगल बुआके कहबै, बाप रे बाप, ओकरा तऽ खुशीके ठिकाना नहि रहतै, किएकि ई हमर बच्चा बस हमरे दुनूके छै। बच्चा परुआ हमर से बहु पता बुढ़वा मनसँ मरे रे, रे मंगल। हाँ। कथी धुआं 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 तऽ तू हमर जिंदगी के करऽ जा रहल छै, हमर जिंदगी के धुआं धुआं करऽ जा रहल छै। अरे कहाँ तोहर जिंदगी के धुआं धुआं करै छै? की भेल? नहि करै छै। की? एकटा बात पुछियौ? पूछा। सच सच बतबै ना? हाँ, किया नहि सच सच आँय? बतेबै। जँ बौआ झूठ बजले तऽ ई जुआनी में तोरा घुन लागि जेतौ। अरे तू कह ना, की कहै चाहै छ? अरे एहि बुढ़ारी में हमरे घर में डाका डालऽ के छलौ है। आँय? अरे तू बता भऽ गेल कि सने गेल हम तोरा घर में किया डाका? तोरा चोर नजर में आबै छियै तोरा घर में डाका डालबा? आँय? चोर नहि, तो तऽ बड़का डकैत निकलला, बड़का डकैत। आँय? तो तू बता उता भऽ गेलन की कि तोर दिमाग में खराब भऽ गेलन? कथी तू बज रहल छ? हमरे दिमाग कि बूढ़ खराब भऽ गेल तऽ सठिया गेल आँय? हन? अरे हमरे सामान पर तो डकैती कऽ लेला रौ। आँय? हमरे सामान पर रे, अब खोलि कऽ कहबो रे, इशारा में नहि बुझै छी। ओ बुझि गेलै, तो अपना बहु बारे में कहै लए चाहै छ? हाँ। याद देखियौ, याद देखियौ, याद देखियौ। देखा, गांव घर के लोग सब ओनाहिते हमरा आ तोरा बहू के बारे में अफवाह उड़ेने है, लेकिन एहन कोनो बात नहीं छै हमरा ओकरा बीच में, बुझलह? जेकरा जे सोचे के छै से सोचे दह। तू नीक रहबह ने, हम नीक छियै ने, तऽ सब नीक छै। आहा। कोई जे कहता कौआ कान लऽ के जाइ है तऽ पहिले कान के देखबा कि कौआ के देखबा? नहि, से तऽ पहिने बौआ कान के हाँ, तऽ देखबै। इहे बात लेकिन देखा। कखनो कोई जे कहै है ने जे हमरा दिया तोरा बहू दिया, तऽ पहिले तू बहू के देख, तू अपने आप के देख, तकर बाद तू केकरो बारे बौआ में सोच। विश्वास तऽ हमरो नहि होइया। ओ नहि छौ? हाँ, भुटबी बंठी। बंठी। हाँ। आँय? से जे छै से हमरा काल्हि भेटल छल। की कहै छलै? हमरा कहलक कि तोहर बहु जे छै, बहु नहि सम्हरै छ, नहि सम्हरै छ तऽ किया बियाह केलक बुढ़ारीमे? बुझल। हाँ, ओ मंगला संगे तोहर बहु फसल छ, तखन से जी हमरा धक धक कऽ रहल अछि। भुटबी अपने खेलाय रहे, ओकरा तू एक रत्ती गो देखे में लगे है ना, पाँच पाँच गो छोड़ा के रखने भुटबी, नाइन गो बोंगरी। हाँ, एक बेर में तीन तीन गो छा से मिले ला जाए है, तू ओकर बात करे छा, वो अपने खेलाय रही कर। हे, बौआ अगर ई सब हेतौ तऽ हे हाथ जोड़ै छियौ अरे बुढ़ारी के सहारा अछि एहन कोनो बात नहि छै तू कैला दिमागमे वायरस घुसेने छै हटा दे दिमाग से टेंशन नहि ला एक तऽ ओहिना जे छै से किछु दिनसँ हमरा तोरा पसन्द तऽ नहि उम्र में बियाह शादी करही के नहि चाही राम के नाम जेता भगवान के नाम जेता झूठो के बुढ़ारी में तू बियाह कऽ ला टेंशन माथा पर लऽ ला ई सब कोनो बात नहि छै जा जा अपन काज कर झूठो के दिमाग लगाबै छ तू कतऽ रहि गेलै कते टाइम लगा देलकै अखन तक नहि एलै हन कते देर से वेट करिए हम ओकर कल के आबै ला सवेरे सकाल आबि गेलियै बड़ी बेसब्री से इंतजार करै छलियै अरे अहाँ बजेबै हम अहाँके इंतजार नहि करबै ई भऽ सकै छै आँय की बात छै बहुत खुश लागि रहल छी आइ खुशी के बाते छै की खुशीके बात छै कनि हमहूँ तऽ जानिए अच्छा हँ अहाँ आँखि बंद करू तऽ जाने अरे आँखि तऽ हमर बन्दे है लिअ हाथ ला हँ आँखि खोलू मतलब बुझलियै ने कुछो अहाँ लेकिन सब दिन बेवकूफ के बेवकूफे रहि गेलियै अरे कहबै तब ने हम बुझबै बातके नहि बुझलियै ना ठीक छै अहाँ बाप बनि गेलियै और हम माय बनि गेलियै हम बाप बनि गेलियै यानी हमर बच्चा अहाँके पेट में पले छै हाँ अरे बाप रे ई कते बड़का खुशी के बात अहाँके लिए कते बड़का खुशी के बात कहलियै बुझियौ अपना सबके जिंदगी में एक नन्हा मुन्ना बच्चा हेतै ना ई बच्चा ने हमरा दुनू आदमी के प्यार के निशानी छियै अपनी भी जिंदगी में खुशियों का पल आएगा ढूंढेंगे तो मिल जाएगा ढूंढेंगे तो मिल जाएगा की मिल जाएगा नहीं मिल गया मिल गेलै आब खुशी के पल आबि गेलै ने बाप रे बाप कते बड़का बात अहाँ छुपा के रखने छलियै आँय? छुपा के नहीं रखने छलिए एक क्लियर बात पता भेलै है तऽ हम अहाँके आबि कऽ बतैली आइ अहाँके विश्वास भऽ गेल ने कि हम अहाँसँ कते प्यार करै छी दोसर लड़का रहित ने हमरा जगह पर तऽ अहाँके एक्सेप्ट नहि करित की लेकिन बात तैयो हम अहाँके एक्सेप्ट कऽ लेली अरे प्यार की जिसको बीमारी लगती है उसे दो बच्चों की माँ भी कुमारी लगती है अब एके गो बच्चा अहाँ वाला भेलै हन पेट में कोई बात नहीं एगो भेलै तऽ फेर दोसरो भइए जेतै ने सुनू ने हँ अहाँ तऽ एक्सेप्ट करि लेलियै लेकिन ई बच्चा जे अगर हमरा एहि घरमे हेतै तऽ फेर हमरा पर हजारो सवाल उठि सकै छै ने एहि दुआरे जे हम तऽ हम अपना बुढ़बा सैयाके कहियो देहोमे नहि भिड़ऽ देलियै की से बात आ तऽ ठीके ओहिना कहै छियै ओहिना भी हमर सयाना एकदमसँ हमरा पर देखै छी लागल रहै छै खखुआयल रहै छै बुढ़बा हरदम तऽ की कहै लए चाहै छी हमरा खोलि कऽ कहू ने की करबै बच्चा लऽ कऽ हम उहे घरमे रहियै कि लऽ जेबै अहाँ अपना घर एना करू अहाँ घर नहि जाउ चलू हमरा साथे हमेशा हमेशाके लिए पार भऽ जाइ छी सचमे हँ चल ओते पर छोटा सा घर बनाबैके ओते पर आसियाना बसाबैके छै दुनू गोटा की सुनू ने की ई बच्चा लऽ कऽ हम कतेक दिन रहबै ओहि घरमे देखियौ कते दिन की सब दिन रहबै अहाँ उहे घरमे सब दिन अरे बच्चा केकरो रहै भले बच्चा हमर छै लेकिन पप्पा तऽ ओ बुढ़बेके कहतै ने आँय ई बच्चाके बारेमे सिर्फ हम अहाँ जानबै की बाकी पालन पोषण सब बुढ़बा करतै आ गाँवो समाजके लोक सब बुझतै कि बुढ़बेके बच्चा छै जखन बुढ़बा अगर कोनो तरहके सवाल उठेतै ने हँ तऽ बादमे बुझि लेबै अखन रखू ने अखन जे बात छै ने ओकरा मनेमे राखू आ बुढ़बा कहत तऽ कहबै अहेँवला छै कोन दिक्कत छै एकर ठीक छै तब आओर सब कहू आओर सब ठीक छै तऽ हम जाउ ठीक छै तऽ जाउ ठीक छै इहे कहै दुआरे बोलेने रहै अच्छा चलू बहुत खुशीके बात छै आब इहे बात पर पता है अपना दोस्त सबके जाइ छियै मिठाई खिएबै खूब हँ दोस्त के मिठाई खियाओ हमरा के खिएतै अहाँके तऽ रसगुल्ला खियाब टेंशन किया लै छी ठीक जाउ ठीक छै बाय।